कए बेर फोन लगेलियै, फोन नहि उठाबै छै गुलबिया, कतऽ चलि गेल छै? बाप रे बाप, तखनी से कते मिस कॉल आयल छै, 8-9 मिस कॉल चलि गेल छै। फोन केने छै, आब लगाबै छै, की कहतै नहि कहतै। तऽ अंगनामे माय छलै जे नहि करल होइ फोन छै। एलै गुलबिया। हेलो। हेलो। हँ। कतऽ छियै? अंगनामे छलियै, बुझलियै ने, माय छलै ने अंगनामे, ताहि दुआरे फोन उठावल नहि होइ छलै। हम तऽ बुझियौ परेशान भऽ गेल छलहुँ फोन करैत करैत, हमरा एको रत्ती मोन नहि लगै छल। की करबै, हम मजबूर छलियै ने, आ माँ छलै, फोन नहि उठावल होइ छलै, ताहि खातिर नहि उठाबै। अपने हड़बड़ करिके अंगनासँ निकललियै, तब अंगनी परोछा घरके पछुआरमे आबिके अहाँके फोन कर। हम तऽ कहै छली कि अहाँ तऽ सफाइके बिसरि गेलियै। बिसरि केना कऽ जेबै? अहाँ बिसरैवला बात कहै छियै, हम बिसरि केना कऽ जेबै? लोकके दोसर तेसर रहै छै तऽ कहै छै ले एकटाके भेलौ, दूटा भेलौ, तीनटा भेलौ, से कहै छै। आ हमरा तऽ धनिमे धनि यहाँ एकेटा छियै, तऽ हम अहाँके केना कऽ बिसरि जायब? नहि, बात तऽ छै से, हमरा पूरा विश्वास यऽ अहाँ पर। अच्छा, एकटा काम करू ने। हँ, कहू ने। अभी कतऽ छियै? घरसँ बाहर छियै? हँ, घरसँ बाहरमे आयल छियै। चलू ने, नंबर टहलि आबै छियै, गाछी दिशा भेट घाँट करब। अहाँ आयल छी से? हम गाछिए दिशा आयल छी, घर तऽ बुझियौ ने साइडेमे छियै। अखन कोइ एम्हर आम्हर कतहु नहि छै कोइ। माँ छै अंगनेमे, खोजऽ लगतै तुरन्ते, तब कोना हेतै? तुरन्ते चलि जायब, यौ ने एबै, कनिए देर बैठबै, गप तप करबै, एन्जॉय करबै, बस चलि आबैत रहब। अच्छा हेतै, देखै छियै। गुलाब ने है यौ। भेटैके तऽ मन हमरो करै छै, लेकिन की करबै, हमरा डर होइ छै। निकलि कऽ तुरन्ते जेबै तऽ आ हमर माँके पतो चलि गेल छै जे अहाँसँ बातचीत करै छियै हमे। ओते डरबै तब हेतै? यौ ने, हम निकलि कऽ आयल छियै बाहर, अहाँ एबै तऽ यौ ने हमहूँ चलि आबै छी गाछी दिस, यौ ने। अच्छा हेतै, लिअ आबै छी। ठीक छै यौ। हेतै। बड़ नीक मोन करैए। हेतै, लिअ आबै छी, राखू। कते लेट भऽ गेलै, हमरा तऽ बैठल बैठल मोन अकछ भऽ गेलै। साँझो पड़ल जाइ छै, घरो जेबै, एतै कि नहि, कि ठकि लेलकै। बाप रे, हमरा डराइयो देलियै अहाँ। एते लेट कतऽ कऽ देलियै, कहू तऽ? माँ छलै घरमे तऽ लुकाइते चुराइते एलियै। अहाँके बुझै छियै, अहाँके कहू बगैर ने। हमरा एक पल नहि नीक लगैया। तऽ हमरा कहाँ नीक लगै छै? अखन जे छै आ कते दिनसँ कहै छी हमरा संगे बियाह करि लिअ, करि लिअ, तऽ यहाँ करबे नहि करै छी हमरा। समय आबऽ दियौ ने, कऽ लेबै ने। तऽ समय देखू, प्यार करना छियै ने तऽ समयके इंतजार नहि करै छै प्यार वाला लोक, बुझलियै? ठीक छै। समय से पहिले करि लेबै तऽ बियाह अगर शादी हमरा हेतै। हमर माय बाप, हमर भाय अगर दो लड़का खोजि के शादी करि देतै, तब अहाँ की करबै, कहू तऽ हमरा? सबसँ पहिले देखियौ, अहाँके एक तऽ बोलाबै छी तऽ अबैत नहि छी, कते भाव खाइत रहै आबै के छियै। बात छोड़ि दियौ, सबसे पहिले हमरा संगे शादी करबै नहि करबै? करबै ने। करबै? एकदम करबै। जब करबै तऽ यहाँ अपन घरमे मम्मी पापाके राजी करू, या तऽ नहि राजी होइए तऽ भाइके करू। हमर घरमे मम्मी पापा सब राजी भऽ जेतै, बुझलियै? हँ। बात तऽ यऽ राजी अहाँके तऽ राजी भऽ जेतै, अहाँ अपन मम्मी पापा लए कऽ हमर घर आउ ने, आ नहि हमर घरके लोक राजी हेतै तऽ भागि जेबै। अखन बुझियौ कि हमरा पछाड़ी कते लड़की सब फिरा छै छुरी सब, लेकिन हम सिर्फ अहाँके ए, ई अलावा अहाँ सुनू, ककरो नहि अहाँ चाहै कहै छी। छियै ने ई फिरा वाला बात, तऽ यहाँ से बेसी हमरा पर लड़का मरै छै, लेकिन हम अहाँके प्यार करै छी, बुझलियै ने? वएह बहुत बड़का समझ। अच्छा है, चलू, ओ गप सब हेतै बादमे, चलू। कतऽ? चलू आब। कतऽ कहै छियै? भेंट के लिए एलियै तऽ आब कुछ एन्जॉय कऽ लै छी अपना सबके। वएह तऽ सब दिना अहाँ एन्जॉय करै छियै, लेकिन शादी बियाह करे के कहियो बात करै छियै तऽ यहाँ टालि दै छियै। करबै, अहाँके वादा केने छी ने। चलू चलू, ओहिना जे छै ने, बुझलियै, कहियो काल भेंट मुलाकात होइत रहै छै। लाल काका। हाँ। एहि बेर भोज पूरा जमला लेकिन। रौ बौआ, एते टा उम्र भऽ गेलौ, पहिल दिन एहन भोज खेलियौ, लेकिन जाहिमे का व्यवस्था केने छ रसगुल्ला, अहू बुढ़ारी में जे छै ने 50-60 साल के खींच देलियै। हमरा तऽ लाल काका। हाँ। देखियौ ओतऽ। कतऽ रौ? ओहि बगल देखियौ ने, ओहि बगल। ए, के मारू? चश्मा की केलह बुढ़वा, चश्मा लगबह। ए, कतऽ के गिदर तिदर छै रौ? नहीं यौ। साफ कीड़ा छै। देखियौ, चश्मा लग, चश्मा लगबह ने, देखियौ। हरौ पा हरौ, के छै रौ? जाओ जाओ जाओ, पकड़ के लग देखियौ ने के छियै से। ओतऽ जबह ताहिके बाद ने पता चलता। अरे कोनो छौड़ा छौड़ी बुझाइ छै। हाँ हाँ हाँ, चल चल। चुप जा, चुप जा, चुप जा। हट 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 की छियै रे? हेला हेला काका ला काका आरो तोरी में गाम के गाम के इज्जत प्रतिष्ठा है है चल ला के चल छोड़ छोड़ अच्छा छोड़ ना है एम्हर छोड़बो। छोड़ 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 है ओए, चल। छोड़ ना। देख लाठी एक लाठी मार चल चल एम्हर छोड़ो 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 ना है छोड़ो ना देखै छी का? छोड़ो ना ओए, अरे बुढ़बा छोड़ो तो छोड़ छोड़ा कतऽ कतऽ छोड़ा कथी छोड़ा है हैं कतऽ घर भेलौ ना कतऽ घर भेलौ कथी करबो बुझ के छोड़ो ना छोड़ दियौ हे दही दही चाय का दही ना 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 है कतऽ घर छौ घर घर कतऽ कथी करबो बुझ के नहीं कहबो नहीं कहबे नहीं कहबे साथ नहीं कहबे है नहीं कहबे है पकड़ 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 एकरा लऽ चल गाम में लऽ चल चश्मा हीरो हीरो बनै छी हीरो हाँ? हाँ? हीरो बनै छी एक थापर मार रे लऽ चल गाम पर लऽ चल नहीं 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 गोर लागै छै गोर लागै छै नहीं दे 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 आइ के बाद से नहीं तोरा घर में बेटी चुप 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 मुंह बंद कर हाँ? एक अथी मार सोझे हम कर तोरा घर में बेटी नहीं जा ओ नहीं करा नहीं चल ना तकरे हिसाब हेतौ ना एतऽ मोबाइल छू मोबाइल छू नहीं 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 मोबाइल छू मोबाइल छू गोर लागै छै आ नहीं लागा ना गोर लागै छै आ नहीं लागा ना तोरा किछु नहि करबो बुझली ना तू चुपचाप चल अनि तकरा बाद जे छै से जे हालत कऽ देबौ ना नहीं दिन से गलती आ ना आ ना चुप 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 मुंह बंद कर आ एको बेर जे दिन गेली तऽ हां है हमरा एतऽ एतऽ पकड़ने रहू ज्यादा ना ओ ज्यादा ना गोर लागै छै तोरा आर के ज्यादा ना एतऽ पकड़ बदमाशी कर रहा है मुंह लाल कऽ देबो बुझली ना तोड़ देबो हम एहिठाम एहिठाम दुनू टा प्रेम करैत बड़ नीक लगै छौ हाँ बदमाशी कर रहा है बदमाशी कर रहा हो गोर लागे छै छोड़ हाँ। है शांत चुप, है चुप। लाठा लाठी रे भागै हे, छी हट हट दऽ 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 चुपचाप खा ना बुझली ना अब पहिने कह कतऽ घर गेलौ कतऽ गेलौ सही सही बता दे तऽ छोड़ि देबो हमरा आर के दुनू गोरे प्यार करै छियै ओहिमे तोरा आर के कथी जाइ छौ ना चुप तू तू चुप प्यार प्यार करै छी प्यार करै छी मुँहमे सौंसे लाठी छोड़ि बाबा बाबा ई कतऽ के छोड़ा छै नाम पता पूछ कतऽ घर भेलो हमर घर भेलै सिमराही बाजार सिमराही बाजार भेलो आ तोहर गे कतऽ छौ घर के हमर ओहि टोल पछुआ टोल मे घर छै सिमराही बचबै टोल हँ ककर बेटी छी बाप के नाम बाप के के नाम मार ने बाप के नाम मार ने तऽ एके लाठी मार तऽ हमर बाप के तऽ बोले भऽ तऽ नहि तू पहिने बाप के नाम कह ने की नाम छौ बाप के ठकवा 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 के बेटी छै देखो बाबा ठकवा के बेटी छै बाप के की नाम छै ठकवा नाम छै बाप के हाँ नहीं बोलाबो आ तोहर बाप के नाम नहीं बोलाबो कभी छोड़ दो। रे चुप रे चुप ए बुआ देखी गाम के बात छै आ ई घटना गाम में भेलैए हाँ हाँ ओना जे कोनो डिसीजन अपना सब लऽ लेबै तऽ बाद में दोषी भऽ जेबै दोषी भऽ जेबै तऽ गाम के मालिक के होइ छै सरपंच सरपंच हाँ सरपंच साहब के जो जल्दी से बजेने ओ बाबा, एकरा सबके जाता पकड़ने ना रहू तोरा। हाँ, चुप चुप बाबा तोरा। सरपंच साहब के की? जाता ना नहीं बोलाबो हमरा आब आब और मार खाक मारी छौ नहीं करबै गलती। तोरा किछु नहि हेतौ तू चुपचाप रह हाँ चुपचाप दुनू गोरे बैसल रह हम आबै जो, छी जो, हाँ, जल्दी सरपंच साहब के बजा के ला। बाप रे बाप हैं ए गे तोरा तोरा मुँह दुनू नहि लागै ए छोड़ा छोड़ी के दोसर ठाम जगह नहि भेटलौ हमरा गाम के गाछी में आबि कऽ आ तू सब जे छै से गाम के नाम हंसबै छलै हम अपन गाम में ओ हे एते सुंदर टा प्रेम करै छै तऽ माय बाप के कहिती ने तऽ सुंदरे लोग प्रेम करै छै तकरा मुंह कान नहि सेहो करै छै अरे लपड़ लपड़ केना करैया लपड़ नहीं लपड़ मुंह लगाओ लपड़ लपड़ केना करैया जाता ना हो बाबा हैं जादा न यौ तोरा कर लागै छै सरपंच साहब के आबै उ चलि जेतै तऽ बहुते लफड़ा लागि जेतै जादा ना जादा ना का है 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 अरे की बात छै की बात छै की भऽ रहल प्रणाम एम्हर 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 ओ ए ए कुर्सी ला कुर्सी ला कुर्सी ला जल्दी तनी कुर्सी ला की बात छै चाचा पहिले पहिले बैसियो ने बैठू, बैसियो एक और कुर्सी ला ला कुर्सी ला ला एकरा और के मैडम जी हमरा बचा लिअ एकरा और सँ। आगे अच्छा अस्थिर रह। हे उठ, एहिठाम उठ, एहिठाम एहिठाम चल। की भेलै चाचा जी, बात की छै? देखियौ सरपंच साहब, हमसब भोज खा कऽ अबै छलहुँ, हम छलियै, ई छलियै, ई तीनों आदमी भोज खा कऽ अबै छलहुँ। अचानक एकर नजर गाछी दिस गेलै। हँ, अपन गाछी नहि छै ओहिठाम पोखरि महार पर, ओहि गाछी लग ई देखलकै ई दुनूटा छौड़ा छौड़ी। हँ, आब की कही, तते आपत्तिजनक मे छलैया। हमरा तऽ बूढ़ आदमी देखेलकै नहि, देखलियै, चश्मा लगेलहुँ तऽ बाप रे बाप। झूठे कहिए। ना तू बीच में चुप। मारिए देबा। चाचा जी, सुनियो सुनियो। मारिए देबा। सुनियो ना। झूठ बजै छै। हम अहाँके कुछो नहि कहलियै, दुनू गोरा बैठ के ठीक छै, बात ठीक, करै अभी हम छलियै। सुनि रहल छी ने बात, हम दुनू पक्ष से सुनबै ना। आब कहू, अपना गाम के इज्जत प्रतिष्ठा हनन पर केलकै दुनूटा। कुछो नहि कहलियै, झूठ बाजै छ तू। गाय तू चुप ही कि नहीं? सुन ना। बात करे छे ना। तू चुप ना, तू चुप ना। हाँ, कहियौ ने चाचा जी, कहियौ। तऽ हमसब तऽ ओहिठाम मारि कऽ खतम कऽ देने रहितियै, लेकिन कहलियै नहि, लऽ जाइ छै सरपंच साहेबके बजेबै। सजा तऽ हमहूँ सब दऽ दैतियै, लेकिन कहलियै नहि, गाममे एहन बात भेलै तऽ सरपंच साहेबके नजरमे, तेँ अहाँके बजेलहुँ। अहाँ दुनूटाके जे सजा देबै, हँ, हम मानबै। चाचा जी छथिन। हँ। तऽ बात तऽ हमर, हिनकर बात तऽ हमरा सुनऽ पड़तै। हँ। अहाँ सबके की डिसीजन छै? जे चाचा जी कहै छथिन इएह डिसीजन अछि अहूँ सबके? हम तऽ कहै छियै दुनू के एहन मारि आदमी देल के जाय। मारि देल जाय, उल्टा बांध बांध के फंसी लटका देल जाय। तू यहाँ कहियो प्यार नहीं करना चली, करना रही तब ना बुझती। आय, आय, ए, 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 चुप। चुप ना, चुप ना, नहीं बाजू। हाँ, तऽ की सब कहलियै अहाँ सब? अहाँ सबके की की सजा देबे के मन छै? सजा की, अकर एक कात के छील दियो, अकर बीचे से छील दियो, मुंह में कारी चून लगा के गधा पर घुरेबै दुनू गोरा के पूरा टोल। तू की रौ? हम तऽ कहै छी उनटा बांध बांध के फंसी लटका के मारि दियो दुनू टा के। हमरो सएह विचार, ताकि ई सब जे देखतै ने तऽ गाम में कोई एहन काज नहि करतै। तू यहाँ जनमे न छै हमरा। ऐ, देखियो केना बजै छै, देखियो। तू चुप। चुप ना, चुप ना। चाचा जी, हँ। अहाँ सबके डिसीजन जे छै, हँ, जाहि तरहके ई दुनू अपराध केने छै, गलती केने छै, ताहिके लेल ठीक छै। हँ हँ। लेकिन केने छै, केने छै। हँ। हँ। तऽ अहाँ सब जे डिसीजन लेलियै, हँ, ताहिसँ तऽ हमहूँ बाहर नहि छियै। अहाँ केना बाहर हेबै? अहाँ सरपंच छियै, गाम के मालिक छियै, अहाँ केना रहबै? लेकिन हँ। लेकिन एहि दुआरे आ गेलै हँ कि होइ छै एगो उम्र, हँ सब बात पर सोचना चाही। हँ। जे दुनू गलती केने छै तऽ केस छील दियौ कि गाँव पर घुमाबियौ कि गधा बान्हि, जे भी कह सकू कम छै। हँ। एहि लिए कि दुनू जे गलती केने छै, ई बहुत बड़ा अन्याय छै, समाज के लेल ई बहुत बड़ा खिलाफ बात छै। हँ हँ। एकरा देखने ओ घर बहकतै, काल्हि ओ घर बहकतै, सब या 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 ई समाज के लेल देखियौ बहुत खराब हँ बात छै। हँ हँ, छै ने? सही बात छै, आँय? सही बात। लेकिन हँ। हमरा पर जहन देलियै डिसीजन, हँ, तऽ हम हाथ जोड़ के इएह कहै छी कि एहि लड़का लड़की के सजा वएह आदमी देबै हँ जे कभी जीवन में गलती नहीं केने हेबै। तऽ अहाँ सबसे हमरा एक बात कहऽ के अछि कि अहाँ सब अपना अपना दिल पर हाथ धरू और याद करू कि अहाँ सब कभी कोनो गलती नहीं केने हेबै, तऽ ओ आदमी हिनका सजा दै के हकदार छै, हिनका जुर्माना करे के हकदार छै। आरो बह, ई तऽ हम बड़का भारी गलती कऽ देलियै जे कहलियै टकला बना देलक। ई तऽ एक समयमे हमरो संगे ई भऽ गेल छलै बात। नहि, ई हमरा ध्यान पड़ि गेल। एहन सजा नहि हेबाक चाही। जे हमरा संगे भेल छलै से एकरा संगे नहि हेबाक चाही, एकरा कोनो दोसर सजा मिलबाक चाही। आरो बह, हम तऽ कहलियै एकरा काटि कऽ फँसी लटका देल जाय, लेकिन हम तऽ ओहि उमरमे तऽ ओकरोसँ बेसी लफायल छलियै। हम जे आब ओकरा किछो कहबै तऽ हमरे पर पड़तै, एहिसँ बढ़िआँ छोड़ि देल जाय। आरो ई सरपंच साहब तऽ तेहन गप कहि देलकै। जवानीमे तऽ हमहूँ जे छै से छूतहरे छलियै, हम तऽ अपने सब कते काज केने छलियै। आइ बुढ़ारी भऽ गेलै, हँ, तऽ हम साधु संत समाजमे सबके देखबै छी जे हम साधु संत छी। हम केना सजा देबै रे? की चाचा जी, की विचार केलियै अहाँ सब? हम सब सजा दिअ के अधिकारी नहि छी। अहीं जे कहबै से हेतै। हँ, अहाँ जे सजा देबै ने से हमरा सबके मंजूर अछि। अहाँ सब सजा दै के अधिकारी जहन नहि छी, विचार केलहुँ तऽ सुन, तोरा दुनू गोरा के अपराध बड़का कहल जाय समाज के रीति रिवाज से, तऽ तू दुनू गोरा के फिलहाल तऽ जे सजा हम दै छियौ से तऽ करैए पड़तौ। 5 5 बेर कान पकड़ के उठक बैठक करऽ पड़तौ 4 आदमी के बीच में। आ तकर बाद तू दुनू गोरा ई बात अपना अपना माँ बाप के कही, तू और तू। जहन गार्जियन ई बात के स्वीकार कऽ लै छै तऽ तू दुनूटा शादी कऽ ले, एहिमे कोई एतराज नहि छै। अगर गार्जियन स्वीकार नहि करै छै तऽ एहि बात के भूल समझ के अतै खत्म कर दही, अतै भुला दही, फेर ई बात समाज में दोबारा नहीं होई। हाँ हाँ हाँ, वाह, ठीक छै। कते सुंदर अहाँ जे छै से डिसीजन केलिए। तऽ चल, बड़ बुजुर्ग छथिन, कान पकड़ के उठक बैठक कर आ माफी मांगि ले आ फिर ई गलती दोबारा नहीं। की सोचै छी तू? दुनू कान पकड़ के उठक बैठक कर। ए, आय, ए, आय, ए, आय, आय। अपन अपन अरे कान अपन अपन कान पकड़ के उठक बैठक कर, अपन अपन कान पकड़। यो तोरी भला के ओकर कान किया पकड़िए? आय, आ तू दुनू गोरा गिनती करबे, चल। हाँ। 1 2 3 है, अढ़ाई भेलै। 4 3। आब हमरा आरके नहि कहियो करबै। हाँ, ई बात ध्यान में रखे, गार्जियन के कहबी, गार्जियन स्वीकार करके तऽ दुनूटा शादी कर ले। अगर गार्जियन स्वीकार नहीं करे छी तऽ बात के अतै खत्म कर दही, फिर ई बात दोबारा समाज में नहीं आना चाहिए। आ बाबा के पैर पकड़ के माफी मांग, मुँह जे लगबै छली सटा सट हम सब देखियो। माफ कर दियौ चाचा जी, माफ माफ कऽ देलिए। माफ। हमरो पैर भाग ले, पकड़। भाग ले, भाग ले, भाग ले। आइ काल्हि प्रेम के जे छै ने सरपंच साहब, मजाक लोक बना देने छै। मुँह की ताकै छी? पैर पकड़ ना। पहिले पैर कहै पकड़ छलहुँ ना, ने, की लगै छै? जो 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 अपना अपना घरे जो, तोरा सबके माय बाप पैर आता है जो। सरपंच साहेबा, तामस पीत में हमरो सबके बुद्धि हरा गेल छै। अहाँ बहुत सुंदर डिसीजन लेलियै। तामस पीत में कोनो डिसीजन नहि लेबाक नहि लेबाक चाही। आइ अहाँ जे डिसीजन लेलियै ने, ताहिसँ हमरो सबके आँखि खुजि गेल। एकटा बात कहू, जीवन में सब किछु ने किछु गलती तऽ करिते छी। मनुष्य छियै ने, भगवान हाँ, छियै हाँ। नहि ने। हाँ। आ ई उम्र होइ छै गलती करऽ के, तऽ एहन संसार में के यऽ जे गलती नहि केने है? किछु ने किछु गलती। चलू चाचा, आब लेटो भऽ रहल छै। चलो चलो।